मिथिला के सिमरिया में कार्तिक कल्पवास मेला भेल शुरू। रवि क सिमरिया में शरद पूर्णिमा के अवसर पर गंगा स्नान के संगहि सावा मास चले वाला राजकीय कल्पवास मेला के शुभारंभ भेल। कल्पवास मेला शुरू एवं शरद पूर्णिमा के रहबाक कारण सिमरिया गंगा घाट में स्नान के लेल श्रद्धालु के भीड़ उमड़ि पड़ल छल। 13 अक्टूबर सँ 17 नवंबर तक चलय वाला राजकीय कल्पवास मेला के ध्वजारोहण संत महात्मा के द्वारा वैदिक उच्चारण के संग कयल गेल। अखिल भारतीय सर्वमंगला सिद्धाश्रम के संस्थापक स्वामी चिदात्मानंद जी महाराज कहलनि कि सिमरिया धाम में राजा विदेह के समय से कार्तिक मास में कल्पवास मेला के परंपरा अछि। कार्तिक मास में गंगा तट पर कल्पवास केला सँ मोक्ष के प्राप्ति होइत अछि। उड़ीसा खालसा के महंत साधु गदाधर दास कहलनि, नीक काज के लेल कार्तिक मास में संत महात्मा एक सँ सवा महीना धरि गंगा तट पर रहि कऽ ओ सब गंगा के सेवा शुश्रूषा करै छथिन। खालसा राम निहोरा सेवा शिविर के महंत मिथिलेश दास उर्फ बौआ हनुमान कहलनि जे 300 सँ अधिक शिष्य के संग पछिला 3 वर्ष सँ लगातार मोक्ष के प्राप्ति के लेल कार्तिक मास मे सिमरिया घाट पर कल्पवास के लेल आबि रहल छथि। कल्पवास मेला मे धीमा गति सँ भऽ रहल अछि काज। 13 अक्टूबर से 17 नवंबर तक सिमरिया में चले वाला राजकीय कल्पवास मेला में कल्पवासियों सबके लेल सुविधा देबाक लेल बहुत धीमा गति से काज सब चलि रहल अछि और एहि के कारण कल्पवासी सबके परेशानी के सामना करऽ पड़ि रहल छनि। सवा महीना धरि चलय वाला राजकीय कल्पवास मेला में सिमरिया में आबय वाला श्रद्धालु के सुरक्षा व्यवस्था के लेल रवि कऽ मेला परिसर में अस्थायी मेला थाना खोलल गेल। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक सँ।